काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। पोखर हो या हो खत्ते डगर धरथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। बम बम भैरव हो भोपाल अपनी नगरिया भोला अपनी नगरिया भोला खेब लगाव पार। बम बम भैरव हो भोपाल बम बम भैरव हो भोपाल अपनी। हाँ बेचल बाबू राधे राधे की हाल है से केना हेतै? अरे कनी सुनू ना। अरे से केना हेतै यौ? आइ बैठक में आउ ने, हाँ प्रस्ताव राखि दियौ। अरे कानून के विरुद्ध कतबो बहुमत रहते तो थोड़े न कोनो बात चलते। कानून के विरुद्ध नहीं नहीं क्यों अपन कनी हमर गप सुन लेबै त जुलूम नहीं ने भ जात। अरे राखि देबै, हम सेक्रेटरी छी ना। हाँ राखि देबै प्रस्ताव आ कहलिए बहस क्यों आदमी कतबो बहुमत रहते त कानून के विरुद्ध कोनो रिजोल्यूशन नहीं क्यों पास करैया। देखैत नहीं रहियो ना तेहन कानूनी चक्र चल चलेबै ओकरा फग मच्छर छोड़ा देबै। हाँ जे किछु बनते बैठक में निर्णय से कानून सम्मते भ सकै छै। जे बायलॉज अछि ओकर विरुद्ध नहीं क्यों जा सकै। जो ओहिके विरुद्ध गेलै तो अपने उल्टा ओकरा हथकड़ी लगते। ये ओकरे चालि से ओकरे तेना के फंसा देबै जे भाग मच्छर छोड़ि देते। हाँ कोनो चिंता नहीं करू, देखैत रहियौ ने सेक्रेटरी हम छियै ने। हाँ हाँ अरे कऽ लेबै ने पास। हाँ ठीक छै राखू। जय काली जय काली जय काली। हाँ शैल ये शैल फिर हम लोग गोरा जे छै से रुसि चल। समस्त संसार के लोग के बुझायब आसान अछि मुदा अपना गृहिणी के शांत राखब बड असंभव। आब लगैया जे घरे जाय पड़त। चल राधे राधे। बड़ा मन भावन चेहरा बड़ा लोभावन चेहरा मन मंदिर घंटी बाजे टनाटन घंटी बाजे। जहिया सोहने का देखल हम एक बेर सत्य कही राम शपथ न मन में चैन भेटै अछि ने हमरा नींद आबै अछि। हमर जान ले वाला बीमारी अहाँ में एखनो तक ओहिना विद्यमान अछि। एखनो तक अहाँ के ई रोशनाई बीमारी नहीं गेल। यही आ भावट समटू। अब कहू ने की पूछै छलहुँ? उठू ने बाजू की पूछै छलहुँ? यही आदि भावट समेटू है। आब हमरा सबके नवारी नहीं रहल। आब ई सब शोभा नहीं दैया। हाँ बाजू ने, अरे की पूछे छलहुँ से बाजू। बिना मतलब के काज ले अहाँके बड समय रहैया, जैसे किछु होना न जाना। जाउ ने ओही झगड़ लगाउन सबमे ओझरायल रहू ने, कथी लए हमरा लगेलहुँ हँ झगड़ा खुरचन। नहीं तो ये दिल्ली से गाम धरि हमर चर्चा से झगड़ लगाउन में नहीं रहल। आ केहन बात करै छी, ये हमर स्वभावी झगड़ा शांत करे वाला में। जे अहाँके नहीं चिन्हलक से 1 लाख, हम अहाँके गत्तर गत्तर चिन्है छी। 2 पाई के किछु काज करब से नहीं होइया, खाली लागल रहबै लटकी झटकी में। ये मनुख सामाजिक प्राणी होइ छै आ एकटा जागरूक मनुख के समाज से सरोकार राखे पड़ै छै। एहिमे कोन जुलुम वाला बात भेल? सबटा पाइए नहि ने होइ छै। बड़का जागरूक छथि, अंधन के काज ले बड़ समय रहै छनि आ कोनो काजक काज लेल बड़का पीर मियाँ भऽ जाइ छथि, झगड़ौआ खुरचन। नहीं तो ये कोनो समाज के नीक विकास के हेतु जरूरी छै जे ओकर जे प्रधान होय से जागरूक होय, बुद्धिमान होय, सूझबूझ वाला है, सुलझल सोच वाला होय। आ तै आस से केओ हमरा लग में अबै छै तऽ की हम ओकरा मना कऽ दियै? ई अपना ले लल तऽ गोइठा बिछल चल, बड़का ढारे झा भऽ गेला है। घर के एकटा काज तऽ हिनका होइते नहि छनि आ चलला है दोसर के सुविचार देब। यहाँ नजर में हम एते अकाजक लोक छी, मुदा जाहि समाज में हम रहै छी गाम या दिल्ली, हमरा समाजक लोक कोनो सामाजिक काज बिना हमरा से पूछने, बिना हमरा से राय लेने नहीं करै छै। अन्हरा गाम में कन्हा राजा, क्यों एकोटा नीक लोक छै ओहि कॉलोनी भरि में? आहा नजर में हम अकाजक लोक छी। कहै छै ओझा लेखे गाम बता, गामक लेखे ओझा। केओ पुरुष अपना पत्नी लग में आइ तक काबिल भेलैया जो हम है? की कहलियै? किछु नहीं कहलहुँ हैं। अरे लोक समाज के लोक, एहि समाज के लोक से अहाँ घर वाला के तऽ काबिले बुझि कऽ ने संपर्क करै छै केओ। अरे बात पर तऽ अहाँके गर्व करक चाही कि ने? ई खाय लेल लाइ ने आ कहलक किदन पोछेला मिठाई। एकटा रेल के टिकट ले तऽ धिया पुता के प्रत्याश रहैया आ कहै छथि कबिलियती पर गर्व करू। ये सब बात के अहाँ पाइए से किया जोड़ि लै छी? सब किछु रुपैये नहीं होइ छै। अरे आदमी के व्यक्तित्व बड़ा महत्वपूर्ण होइ छै, बुझल करियौ। फुसियाहा के इज्जत, अरे रुपैया पैसा रहै छै ने तऽ सब इज्जत प्रतिष्ठा भऽ जाइ छै, आ जेबी में रुपैया नहीं रहै छै तऽ कुकुरो कौआ नहीं पूछै छै। हे भगवान, ये कखनो काल के तऽ हमरा ई बात के लऽ कऽ संदेह होइया जे अहाँ बीए पास केना कऽ लेलियै? बात तऽ सबटा अज्ञानिये वाला करै छी। हाँ हम मूर्ख छी ने। अपन मार्कशीट देखू, बीए में अहाँ से बेसी मार्क्स हमर आयल अछि, लेकिन की फायदा, भरो जिंदगी हम चूल्हे में बितेलहुँ। अरे अहाँ के बुझायब आ महीष के गीत सुनायब एके बात छै। एको रत्ती अहाँ के पढ़ल लिखल वाला संस्कार नहीं से अहीं द्वारे हम मूर्ख चौपट भऽ कऽ रहि गेलहुँ। नहीं तऽ बच्चा सब जे स्कूल में पढ़ैत छल ओहिमे हमरा मास्टरनी के काज भेटैत छल, मुदा अहाँ के ओ काज करितहुँ तऽ पाग नहीं खसि पड़िता। अच्छा छोड़ू, अहे हम ही हारि मानै छी। कहू की पूछै छलहुँ? हाँ अरे कहलहुँ ने हम हारि मानै छी। अब बात के छोड़ू ने, कथी ला लागल छी बात पर? कहू ने की पूछऽ आयल छलहुँ अहाँ? जाउ, नहीं आब कोनो गप करे के हमरा अहाँ से, हम तऽ मूर्ख चौपट छी ने। ला आनू ग कोनो बुधियरकी के, हमरा से पिंड छूटत, हम चलि जायब धिया पुता लग। ककरो लग काज करबै तऽ 2 कौरन भेटिए जायत, हमहूँ जीवन चैन से बिता लेब। ये किया है ना एहन बात करऽ लगनो। ये अहाँके बुझल अछि जे हम अहाँके बगैर नहीं रह सकै छी। अच्छा कहू तऽ की अहाँ हमरा बगैर रह सकै छी? हाँ नहीं ने? हाँ रह सकै छी आ चैन से रह सकै छी। हे हे आब तऽ हाथो जोड़लो। हाँ हे ई भावक समझू। कहू ने की पूछब आयल छलहुँ? कहू कहू। कोजगरा दिन बहुत रास मखान आयल छल, अहीं ने हकार पूरा गेल रहियै अंगने अंगने, तऽ सएह पूछऽ एलहुँ जे आइ तऽ दुनू गोटा के मंगल के उपासे रहत, तऽ मखानक खीर बना लिअ खाय लए। फलहार हेतु? हाँ। मरियो हे प्राण जे मर तोरा ला। एतेक नेक काज में पुछबा के कोन जरूरत? सुगर के जकरा बीमारी छै तकरा लेल तऽ मखान औखध के काज दै छै। जाओ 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 बनाओ। पूछऽ ई आयल रही जे अहाँके मखानक खीर तऽ बना देब अहाँ लए, मुदा ओहिमे चीनी दिए कि अहाँके शुगर द्वारे गुड़ दऽ कऽ बना कऽ दिअ, से पूछऽ आयल। अरे ओहिमे की छै, ओ जे शक्कर रखने छी गुड़ के से दऽ दियौ। हाँ कहिया काज देत? अरे अहाँके हाथक बनल मखानक खीर के स्वाद किछु आओर होइ छै। जाओ जाओ बनाओ गा। अरे नेक काज में विलम्ब किया? आब किछु नहीं बनत। से किया? हाँ हे सरकार, ये एखनो तक ओहिना छी। हे आब तऽ हम कान पकड़ कऽ गलती मंगलहुँ, हाथ जोड़लहुँ, अब हे सिर झुका कऽ मुड़ी अहाँ लग में समर्पित अछि। आब ओ माफ कऽ दिअ। आहे मानि जाओ। बिपटा नहीं तऽ आब केना गिरगिट जकाँ रंग बदलै छी। ये अहाँ लाठी सब मारू कि मुक्का मारू कि पाथर मारू, हमरा सबटा बर्दाश्त है, मुदा अहाँके रुष्ट मुँह हमरा देखैत नहीं नीक लगैया। हे बस प्रेम से कनि मुस्कुराइत रहू, हमर जान हानि नहीं छै। पेट में खर नहीं आ सींग में तेल, बिना मतलब के हंस दिया बकरे नहीं तो। हे कनि मुस्कुरा दियौ ने। जाओ एतऽ से, बेसी ताल नहीं करू। हे अहाँके मुस्कान के बिना हमर प्राण में कोनो ताल मात्रा नहीं अबै छै। अहाँ जहन हंसै छी तऽ हमर प्राण वायु चलैया। ए आब जाय दिअ, अहीं लोग बैस कऽ एना मुस्कुराइत रहब ताहिसँ हमर काज नहि ने चलत, हमरा बड्ड काज अछि। जाय दिअ आब हमरा। यह आदत अहाँके कातिल है यही शायद। धर्म पत्नी जो रुस रहती तो बहु सब कठिन जरूर छै, मुदा असंभव नहीं। अहूँ सब अपन अपन पत्नी के बोस के राखू। रुसब नारी के स्वभाव छै आ बौसब पुरुष के काबिलियत। एना यदि अहाँ बौसैत रहब तऽ अहूँ सबके घर स्वर्ग रहत। झनकी काका रुसनी काकी पहले झगड़ात ना मैनी, रुस फूलिया बौसा बौसी खोज पुछारी प्रेम पुजारी, नछन कैचा खेत पथारी तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी स्नेह दोनों में उपरा उपरी, दुनियादारी बड़ व्यवहारी करनी धरनी अलबत्ते।